बियाह कऽ लेलही मंगला? हाँ, बियाह कऽ लेली। ई बच्चा ककर छै? बच्चा एकरे भेलै। बाप रे, पूरा छाउरे भर आयल छै। कखन एलियै अहाँ? कखन एलियै? हाँ। हमरा एला तऽ 1 घंटा भऽ गेल। 1 घंटा? हाँ। कहलियै। हाँ। अहिना बौआइत फिरबै? हाँ? हैं? हम बौआइ छी? हैं? आ हम जे आब बौआइ छी तऽ हमरा आब कथीके कमी जे हम कमायब? हैं? कमी तऽ कमिए छै। कमी केना छै? देखियौ, बेटा जुआन भऽ गेल हैं, आ बेटा मुँह खोल के ककरो नहि कहै छै कि हमरा बियाह दान कऽ दऽ, चाहे बेटी ककरो कहै छै नहि कहै छै ने। तऽ कतहु देखतियै नीक लड़की उड़की, आ जे व्यक्ति नीक मिल जाइ छै ने तऽ पाइ कौड़ी अबै छै जाइ छै, कोनो दिक्कत नहि रहै छै। पुतोहु नीक सुन्दर खूब मिल जेतै, खूब नीक जकाँ देतै हमरा सबके कऽ दऽ के खाय लए, हमहूँ सब पुतोहु नहि ओकरा बेटिए बुझबै। की बेटाके हमरा बियाह भऽ जायत हमरा जिन्दगीमे तऽ हमरा मन होइए कि जे पोता पोती खेला लैती, लेकिन अहाँ तऽ हमर एकोटा गपे नहि बुझै छी। एकटा बात हमरा कहू। कहै छी तऽ एहि कानसँ सुनै छी, नहि दोसर नहि, कानसँ एकटा निकालि बात दै छी। कहू, अहाँके ई दिमाग के स्क्रू कनि ढील तिल भऽ गेल है की? हमरा? हाँ? अहाँके हिसाब? नहि नहि, किछु दिन से देखै छी कि अहाँ पगलायल जकाँ गप करऽ लगलहुँ हेँ। ई देखियौ, हैं? बाबा, हमरे कहै छी पगलायल जकाँ करै छी? आँय, जकरा एकटा बेटा रहतै, पढ़ल लिखल बेटा रहतै, आ तकरा जे छै फोकटे मे बाप बियाह कऽ लेतै? हैं? जब कहै छी तऽ एकेटा सठिया बात। गेलखिन ये। ये ओकरा नसीब में जे सासुर से भेटा वाला होता है वो कोनो विधि से भेटे जाता है। कनि बुझलियै? मुंह के कंट्रोल कऽ के बाजल करू। ओना कतौ बेटा के भाइस देबै? हैं? अरे ककर बेटा छै? घंटी लाल के बेटा छै। पढ़ेलियै एते किया? गाम में ई परोपट्टा में हमरा बेटा से बेसी कोई पढ़ल लिखल छै? पढ़ेलियै। 4 लाख रुपया कोचिंग में देलियै, कंपटीशन फेस केने छै। अहिना तऽ बियाह कऽ सब देबै? किछो के हिसाब जहन रखने छियै हाँ। तऽ बेटा डारा डोर जे अखन तक जते पहिनलक तकरो पाइ जोड़ के रख लियौ, वहल बेटी वाला से लइए लेबै। तऽ लेबै नहि। सरल हैं? दुआरे तो तऽ कीड़ा फड़तौ। ओना बियाह तोरा कऽ तऽ देबै? पिलुआ फड़ि जेतौ, देखी। हमरा पिलुआ फड़तै? हैं? आ तो जब तक बुढ़बा जिंदा रहबे हमरा बेटा के माथ मौरी नहीं चढ़े वाला छै, हमरा बुझा गेल आब। ये पाइ कौड़ी लिअ से की होइ छै? पाइ कौड़ी नहि। तो नीक भेट जायत घर में आदमी, पाइ लऽ के की करबै? पाइ खर्चे भऽ जाइ छै आ सब दिन ला देखार भऽ जाइ छै हे, सासुर। सुनू ना, बिना पाइ के अबै छै से ओही घर में रहतै, आ पाइ लऽ के एतै से ओही घर में रहतै। हाँ, सुनि बिना लिअ। पाइ वाली अबै छै ने तऽ एना एना ससारलक, एना एना, आ जे पाइ लऽ के अबै छै हाँ। ओ एना एना ससारै छै, एना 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 तही तऽ सौ से देखिए। सिखा देते, एना एना लऽ के करते। अतौ ने ओ ससारतौ नीक जकाँ। हम आ बेटा तो जब तक जिंदा रहबे ई बाबा हमरा कथी के बेटा के मतलब बियाह भऽ गया नहि और? कऽ सकै छी। ने? हाँ। कथी कहलहुँ? एम्हर आ। हे बौआ, देखी ने फन फन तोरा माय के सठिया फन गेल जकाँ छै, भेलै। सठिया गेल भेलै। छै। तोहर बियाह फोकटे में कतौ कतौ हैं? हे तू ए सब हम- हमर बियाह के चिंता नहीं कर, बुझल ना? तोरा चक्कर में रहबे तऽ सलाम जिंदगी भर कुमारे रह जाब। साला हमरा से बियाह छोट छोट के कुमार रह मेरे बौआ। केना ने रहबे? हमरा से छोट छोट के सबके बियाह शादी भऽ गेलै, दू दू टा धिया पुता भऽ बौआ रे, गेलै, साला हम निठल्ला पड़ल छी यहाँ पर। सुन ना, की अहाँ की चाहै छी? हम की चाहै छी? हम चाहै छी हाँ। जे बेटा के हाँ। बचपन से एते फैसिलिटी देलियै। हाँ, हमरा बुझल यऽ। हाँ। आगा की चाहै छी? आगा सेहो हम बियाह बतबै छी। करबै, हाँ। पढ़ेलियै लिखेलियै एते खर्चा केलियै। केलियै। हम 6 लाख रुपया लड़की वाला से लेबै। नगद? नगद, नगद कैश गिनल। कैश। हाँ। हाँ। आगा बाजू। आ एकटा 4 चक्का गाड़ी जे छै से लेबै, आ ओहि 6 लाख रुपया में एहिठाम एतबा दूर में जेटा जमीन छै ताहिमे बिल्डिंग बनेबै। हाँ, एकटा गाड़ी रखब। अपना घुनाती लागल छै रे, मरैया पर थूको रखा तो कोनो। हाँ? गए। हे मरैया पर रे, बेटा पर हेतै, बेटा नहि, पर। एते उझिला वाला एते पहिने देखबो करै छै तकरा बादे उझिला अबै छै। एहि मरैया पर थूक नहीं रखतौ कोनो। आ गए। तोरा चलते जे हमर बेटा कुमार रहि गेलौ तऽ बुढ़बा तू देख लिए तो मरबे, माछ भात खबौ हम, तू देखी। आ तो उ देखिए हम अपन बेटा के एहन घर में बियाह करबै के परोपट्टा में इलाका में अते सामान अते पाई अते ककरो नहीं देने हेतै। दे देखै छियौ। तू सब लड़ाई झगड़ा नहीं करब, बुझल? हाँ। हमर बियाह शादी के तो तू सब टेंशन नहीं ल। मोछ पर कुत्ते मुति देत अहाँके, नहीं देखा लिया। बहुते भऽ गेलै। बहुते भऽ गेलै, छोड़ा। देख लिहा, बहुते आ, देखी लड़की वाला के तोहर फोन इज्जत एलै। प्रतिष्ठा के बहुते ख्याल आ, देख देखी। लेलियै। अच्छा अच्छा, अबै छी साँझमे। देखी तऽ। हँ कहियौ, लड़की खोजने छियै, पाइ ताइ देतै ने लाउ हम बेसी? बतिया छी, लाउ लाउ ने हम बतियाउ। अरे अहाँ कथी, अहाँ तऽ फोकटे मे बेटा के- तोरा तोरा बेटा मंगबै कि फोने काटि देतौ। अच्छा ठीक छै, ठीक छै, हम अबै छी लड़की देखै लए। हँ हँ, लेनदेन करतै ने। बाप रे बाप। ठीक छै, ठीक छै, राखू राखू, भऽ गेलै। लड़की देखे के काज नहीं जे कहि देलियै, बुझल ना? लड़की उड़की देखे के काज नहीं करिया। तोरा सबके टेंशन से हम पैक गेल छी, हम अपने टेंशन से जी रहल छी। एक तऽ सब दिस से सब ताना मारे है, कते उम्र भऽ गेलो मगर तोर बियाह नहीं होयो, तोर बियाह नहीं होयो। घाटा कामे घुरि के चल जाओ, घाटा कामे घुरि के चल जाओ। छोरा सबके बियाह भेलै, धिया पुता। हँ हँ, अबै छी, अबै देख छी। लिहे, एक दू तीन हँ, ठीक छै। नहीं होता तऽ आइ होइ चाहे काल्हि, देखिए हम उड़हरि जेबै। आ नहि उड़हलियै तऽ हमर नाम नहि। बहुत दिन पाग तोहर लाज रख ले तोर ई दुनू की गोटा मानै के। छै? सही कहि रहल छौ, बहुत हमरा से बर्दाश्त भऽ गेलो, लेकिन आब हमरा से बर्दाश्त नहीं होय वाला हो, बुझी ना? तू सब लड़का लड़की देखत रह, जे करे से करत रह। रे सुन ना रे, रे सुन ना, सरदुआ अगर हमर बेटा हाथ से बेहाथ भेलौ तऽ तोरा देख लेबौ हम। है तोरा देख लेबौ, देख। अरे अहिना छटपटाइ छै ने बियाह करै लए। है, हमरो उमर तऽ एते भऽ गेलै तखन अहाँ सब बियाह तोरा भेल। सबके तीन तीन टा धिया पुता भऽ गेलै, केना नहीं आब तऽ मुँहो खोलै छौ, लाज नहीं लगै छौ? अरे बेटा मुँह खोल के कहै छौ बियाह कर। अरे एखन फोन एलै ने, देबे करतै, 6 लाख रुपैआ देतै। फेर देखियौ, फोन पर बजबै छै। 6 लाख हँ, रुपैआ। हँ, अहाँ ले, खाली- ठीक छौ। अहाँ टेंशन नहि हँ, करू। ठीक छौ। देखियौ, फोन पर फोन अबै हाँ छै। जो जो जो। हँ। ठीक छौ। ए, खाली अरे हमर बड़ैया। बेटा हाथ से बेहाथ भेलौ तकरा बाद बेटा तोरा छै बताउ। तऽ उहरि जेतै बेटा, बेटी छै जे चिन्ता कर। ले दाल बटुआ में रखिए। ई सारा के मती खराब भऽ गेल छै। देखियौ तऽ बेटा, अगर हम हाथ से बेहाथ भेलै बुढ़बा तऽ तोरा देख लेबौ। आब बुझाइए हमरा अपने दिमाग लगाबऽ पड़तै। जाइ छियै गाँववाली ओतऽ, ओकरे कहै छी कि लोग लड़की नीक है तऽ कहू, आ चोरा के होतै तऽ मंदिरेमे करा देबै। कतऽ जाइ छौ? जाइ छै घूमे कनि बाजार घुमै जाय। बाजार? अरे हम तऽ तोरे दिस चलल छलियौ। कथी ला? की छै? अरे की कहै छौ, घरमे तऽ बुझल तऽ टेंशन भेल अछि बेटाके लऽ कऽ। की भेल चाचा से? आ बेटाके बियाह जे लोक करै छै तऽ सबके ने शौख अरमान रहै छै कि बेटाके बियाह करी, नीक कनिया हुए, नीक ओकर सासुर होय, जे हमरो समझ समधिनी मिला जे जाय तऽ खूब इज्जत करे। हँ, ई बात सही कहै छियै। आ बेटा जनमेने छियै तऽ फोकटेमे तऽ नहि अथी बेच देबै कतौ। ऐ? अरे हमहूँ जे पढ़ेलियै लिखेलियै, एते कॉम्पिटिशन फेस करबेलियै, पैसा खर्चा भेलै, तऽ मंगनीएमे तऽ नहि कतौ कऽ देबै। नहि नहि। तही लेल जे आइ कनिया सब दुनिया भर के झगड़ा भऽ लड़की गेल। सुन्दर रहतै आ नहि कुछो देतै, की भऽ गेलै आँय? नहि नहि, से केना? ए, अरे घर नहि छै, घर बनेबै, चारि चक्का पाइ गाड़ी। लेके की करबै? पाइ लेके तऽ चाटि लेबै। लड़की रहतै सब तऽ नाम लेत ने, कते सुन्दर पुतहु लेलियै। ए, चाटि लेतै कथी चाटि लेतै? तऽ? बेटा के जे एते पढ़ेलियै लिखेलियै तऽ मंगनीए में थोड़े बियाह कऽ लेबै। पढ़ेलियै लिखलियै, अहाँके हक छै आँय? तऽ हक हम सब छलै तऽ पढ़ेलियै ओहि लिखलकै नहि तऽ हम सब नहि, नहि हक छलै तऽ खर्चा कऽ देलियै, ओहिना बेच दियै, दऽ दियै ककरो? एकर माय बाप छोड़ दे है बाल बच्चा के। हैं? फ्री मे कऽ लै छै कि नहि कऽ लै छै? लड़की सौदा नीक मिलै छै तऽ। हाँ, किया नहीं कर लेते? हौ, ओहि कारण पाइ लेके हमरा कर लै लगैया छै। कि भगवान तोरा 2.5 फीट के बनेलका तऽ बुद्धियो ओहिने देलका की? हैं? हाट बाजार के तरकारी छै जे सड़ि गेलै तऽ मंगनीए मे दऽ दहक। तऽ अहाँके कहे मंगनी में कऽ लै ला, 1 लाख रुपया, 1.5 लाख रुपया दे तऽ कऽ लेब कि 20 लाख रुपया दे तऽ ए, अहाँ बियाह? 6 लाख रुपैआ हाँ। आ एकटा चारि चक्का गाड़ी, बुझलहक ने? हाँ। तखन बियाह करबै आ सामान सब देतै तखन बियाह ए, करबै। घर नहि दुआर हम है, तऽ आ मतलब घरो नहि देखै छियै। घर हम तऽ जाइ छलहुँ हँ जे तोरा ओहि कोनो रिलेशन तिलेशन मे सारि तारि हेता, तकरा से हमरा बेटा के बियाह करेबा, आ तो कहै छै मंगनीए मे लड़की नहि है। लड़की लऽ कऽ कथी चटतै की? है? हाँ, जा, जा। जाते नहीं, जाओ ना, अहाँके जाइत घर में रिश्ता करे ला। नहि करतै, देखिए बड़का बड़का एतै। बेटा के पढ़ेने छियै कि मंगनीए मे रखने छियै? कते अंगना घरमे लागल छै, एको बेर बाहरो तोहारो नहि कोइ जाइ छै। सबटा काम हम अपने हाथ से पूरा ई कते लागल छै। हमरो बिहार हरदम इहे। की हाल समाचार? ठीक छै, आब। कोनो बात नहि छै। की ठीक छै? हँ, ठीके छी। आओर सब कहू ने। आर सब ठीके छै। हमरो देखै छथिन अङ्गनामे बहुते लागल छलै, कहलियै जे बहारि दै छियै, हवा बिहाड़ि बहै छै, देखै छथिन। हँ, तऽ अङ्गना घरके काज तऽ अपन होइ छै, तऽ कखनो तऽ करैत रहू। वएह ने तऽ कहलियै कहलियै जाइ जाइ केना छी। कऽ एलथि, ई तऽ हमरा अङ्गना एबो नहि करै छथि कहियो, केना याद आबि गेलनि से असगर कहू। छी, कोन हमरा पुतोह करऽ वाला छै घरमे जे करतै आ हम अङ्गने अङ्गने बौअबै आ घुमबै बुलबै, से तऽ बुझिते छी, असगर सब किछु करऽ पड़ै छै। हँ, ई बात तऽ सहिए कहै। कहलियै कि जे जाइ छी गाँव वाली ओतऽ, एकटा काज छलै अहाँ से। की तऽ कहत ने, दूटा काज अहाँके कहत। नैहरामे हूँ अगर कोनो नीक लड़की होय अच्छा तऽ हमरा बुढ़बाके दुआरे हमरा बेटाके अभी तक बियाह नहि भेलै। ओ तऽ की हमरा बेटाके पिलुआ फड़ल छै, बियाह नहि होइतियै? नहि नहि, पिलुआ की? अखनो अबै छै अगुआ बरतुहार तऽ बुढ़बाके एकटा आदत खराब छै, आब जे बुझियौ। हूँ नहि जानै छी, दान दहेज कोइ औकातमे मंगलक, कोनो बे औकात मांगऽ लगै छै आ बुढ़बा बेसी मांगऽ लगै छै, भागि जाइ छै। घर दुआर नहि ने बनेले छी अखन। तऽ जेहने औकात आब रहतै तकिए तेहने ने तकिए देतै। तरमे अहाँ पाइ रख के सुतल रहबै आ घर पर खर नहि रहत तऽ देखऽ वाला तऽ अहाँके तकिया तर नहि देखत, देखत तऽ छपरे देखत, देखत घर देखते, हँ। आँय, तकिया तर देखा जाइ छै? नहि जाइ छै। नहि, तकिया तर के तऽ जेतै घर घर पर खर नहि छै, कोन देतै ओते? चार चक्का गाड़ी, ओकरा बाद 6 लाख 7 लाख रुपैआ मांगै छै, कोनो हमरा बेटाके देतै? नहि, नहि देतनि, के देतनि? 30 साल उमर भऽ गेलै, अभी तक बियाह नहि भेलै। ओकरा दतरीके छौड़ा सबके टोलमे जे बियाह भेलै, तीन तीनटा बच्चा छै। आ हमरा बुझाइ छै जेना बिना पोता पोती खेलेले हम एतऽसँ टीप उदर के चलि जेबै। नहि नहि, एहन एहि बात बुढ़बा के चलते, ई बुढ़बा के चलते बियाह कतौ हेबे करतै ने, से पहिले कहत कुमार। तऽ कहलियै कि एगो लड़की है तऽ बताउ आ कऽ लेबै, चुपे चुपे मंदिरे में कऽ देबै। देखथुन, जे जेहन रहै छै आ बुढ़बा के बात पर नहि रहबै हम। ओकरो भगवान जोड़ी बना दै छथिन, बुझलखिन? सभक लए जोड़ी बनल रहै छै। तऽ हमरा नैहरा दिया कहलखिन ने। 2-4 साल आरो बीत जतै तब छौड़ा के बियाह नहि होतै। कोनो अपना लड़की ला बरे खोजतै ने कि बाबा खोजतै, कहियौ ने? नहि, आ देखथुन, कोनो चीज उमरे पर हिनका ठीक होइ छै आ उमर जे लोकके बीत जाइ छै तऽ तहन ओ नीक होइ छै, से पहिले कहत। तऽ हमर पीढ़ी छोट पड़ि जतै ई बुढ़बा दुआरे, बुढ़बा दुआरे हमर पीढ़ी छोट पड़ि जतै, अहाँ देखबै। अरे सुनो, तऽ हमरा नैहराके नाम कहलखिन हँ, तऽ हमरा नैहरामे एगो छै, बुझलखिन? लेकिन उ जे छै से दोती लड़की छै आ हिनको बेटाके तऽ 30 साल भइए गेल छनि, ओकरो बियाह भेलै आ घरवला खतम भऽ गेलै, बुझलखिन? तऽ ओकरासँ जे करती तऽ भऽ जेतनि। एगो अहाँ औरत छी, अहाँ लगैली हम कि हमरा बेटा ला एगो लड़की कोनो निमन है तऽ बता दी। हम तऽ पाइयो कौड़ी के बात नहीं कैलिए, लेनियो देनी के बात नहीं कैलिए, लेकिन अहाँके दिल में हमरा प्रति, हमरा बेटा के प्रति की है से अहाँ अभी झलक गेलै, अखने अहाँ झलका देलियै। अरे एहिमे की के मतलब बात कि की हमर भेलै? बेटा 30 साल के भऽ गेलै तऽ हमरा हमरा बेटा के दूती लड़की से बियाह होतै? अहाँ बाज केना देली से ने कहू। अरे तऽ बेटा के उमर आँय? जे बीत गेलै ने, ओहि लड़की के जे अगर 25 साल के उमर छै आ ओकर घर वाला जे खतम भऽ गेलै, तकर मतलब कि ओकर बियाह नहि होतै, एहन बात ना कहै तऽ छथिन? हमरा बेटा के वएह दिन बचल छै जे रार मुसलमान छौरी से बियाह करतै। रार खबरदार जे मुसलमान कहै छी, जुबान सम्हार के एहन कोन खबरदार भेलै? हमरा जे समझली? नीक लागल आ कहलक नीक से लागल। कहलियै ने, बुझलखिन? आ जुबान सम्हार के उल्टे अंगना मे अबै छथि, उल्टे लड़ै लए बैसै छथि। मतलब लड़की देखावे ला ना ना, लड़की देखावे ला कहलियै तऽ अहाँ लूल देखा देब हमरा, लंगर देखा देब, बौक देखा देब, बता देखा देब। लूल लंगर देखा देलियै ने, बक बक तऽ लड़का। अहाँके कहने हमरा मुसलमान से हमरा बेटा के बियाह करा दियौ। बियाह कऽ हाँ? देबै। क्या ओकर बियाह नहि हेतै? ओ ना बात नहि छै, हिनकर बेटा 16 साल के बेटा जे चाँद ना ना, 16 साल के बेटा जे अहाँके लुधियाना में कमाइया, तकरा राम से कऽ दियौ बियाह? किया कऽ देबै? कऽ दियौ। जुबान सम्हार के बात करो, से कहि दै छै। जवान साहब के अहाँ बात करू। हम किया बात करब? हमरा मंगला के जे बियाह होतै से देखतै, देख मार। बजर खसि पड़तौ तऽ खल्ला ढुकि जेतौ, सातो जना मेरा बेटा कुमार ठेले पड़ल रहतौ ओनाहिते। कते दूर और घर ये? बस आबि गेलै, कनिके दूर है, ज्यादा दूर नहीं है। देखियौ ये, ई अहाँके बेटा तऽ हमरा चिन्ह गेलै, बुझाय लगे कि तऽ चिन्हत ने? हाँ। पप्पा भेलियै तऽ। बौआ, आब हम भेलियौ नयका पप्पा, पुरनका पप्पा के भूलि जइहे की? देखियौ ने, हमरा करम नहि रहै छै, अहाँके करम चुप हो जाइए। हमरा से भऽ गेलै एकरा लगाव, प्यार भऽ गेलै, ताहि दुआरे। अहाँके पप्पा स्वीकार कर लेलक हमर बेटा। करना नहीं, करना नहीं, रोना नहीं, तुमको बिस्कुट देंगे, चॉकलेट देंगे। घरमे पुतोह रहितियै तऽ हमरा करऽ पड़ितियै बुढ़बाके जिंदगीमे, हमरा नहि। अखन किया झाड़ू लगबै छियै, हैं? तऽ अपन अंगना घर यऽ, जखन मन होय तखन लगायब। जखन मोन हैत तखन लगायब, ई कोन बात भेलै? जखन मोन हैत तखन लगायब। चलि एली टंडैली कऽ कऽ। माय, गोर लगै छियौ, गोर लागू, गोर लागू बाबू, गोर लगै छियै। ए ए ए ई के छै रे के भेलै हमर बहु भेलै तोहर पुतोहु भेला आय रे बा रे बियाह कऽ लेलही मंगला हाँ बियाह कऽ लेली ई बच्चा का कर छै बच्चा एकरे भेलै बाप रे बाप हे गाँव वाली से भगवान। झगड़ा कैलियो से दूती के नाम लऽ लेलक तऽ एतऽ तऽ दूती की तऽ बच्चा लऽ के चलि आलै बाप रे बा गे मौगिया हमरे बेका सोच लगुआ तोरा गे ए बगे ए ए मत मत ए ए यार मौगी नहीं कैसा बच्चा पुतोहु है इज्जत से बात कर ए पुतोहु तखन होइ छै जखन डोली साजि कऽ बियाह होइ छै डोलिए साज के बियाह के लिए हाँ भगवान के साक्षी मान के बियाह के रे लिए तऽ करी के छलुआ तऽ बिना बच्चा वाली से कहने रहिते रे अब होगी यार गाँव में अरे। ककरा मुँह देखेबै हमसे अहाँ कथी कहै छै करे के चलू तऽ बिना बच्चा वाली सँ हैं गेला महिषिया पानि मे हैं पानि में पानि में सबटा तोहर के छ महिष के पानि आबा, में आबा। बच्चो भैलिया हम हम कथी देलियै या तो नहीं भ ढाई मंगता ही नहीं हमर बेटा ही एते बका कुकरम करके इतिया सब हम तो कहिया तो कहिया हम नहीं घर में रह देबै अच्छा। ए, हट, ए, हट घर में तू केना नहीं रहे देबा ये हमर घर है पकड़ के लेबा सीधे बना हाँ, देबा पटक दै छी ए, रे तू तऽ हमरा हाँ हमर जे इच्छा छल जे शौक अरमान छल तोहि पर इधर तो इधर तो इधर आओ बेइज्जती करबै ला हमरा से बेइज्जती करबै ना इधर आओ ना हमरा जाय दे। तोहर है सुनो ना सुनो देखो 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 कतऽ भागल जाइ छी अहाँ रुकू ना इधर आओ ना इधर आओ। बाप रे बाप देखो, बच्चो ककर कोन- जनमल छै नहि जनमल छै हैं? तोरा एकरा उठा चक्कर में हम रहितियै तऽ हमर कहियो बियाह नहि होतै जिंदगी भर कुमार रहि पड़ल रहि जतियै जे भेलै से हुआ देखला इएह लिखल छै अरे हमर 6 लाख रुपया बुड़ि गेलै गई गई चारि चक्का मुँह में धसल मुँह में धसल गुस्सा रुआ 6 लाख रुपया दैते चल अगर हम ताही बाटे मर जबो गए गई 6 लाख रुपया सोचले छलौ एहिठाम पक्का ऐ मकान सब के बनायब। जिम्मेदार तू छै एहिठाम पक्का के मकान बनायब ऐ सब के गाड़ी पर जिम्मेदार तू छै गई गाड़ी पर बैसतियै पाछू में तू बैसते हम आगू में बैसतियै ना के मोछ टेरतियै हमे कहते तो घंटी काका के बियाह में बेटा के बियाह में जैसे चारि चक्का गाड़ी देलकै गई सबटा गेलो बैठ पानि में गई तोरा चलते भेल हुआ रे रे चल रे घर चल, चल, तोरा चल। सब हमरा से मामला के बात करै छी तोरा जखन जेना मन होतै तेना रहिए जो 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 घर नहीं नहीं चलिए, एकरा पर- हम मरबौ तकरा बाद एहि घर में नहीं, जेबै। नहीं, हटा, नहीं हम नहीं जा देबौ ए, हटा नहीं हम नहीं जा देबौ देख लही मैं देख लही होता हम नहीं जा देबौ केते जल्दी हम में नहीं जा देबौ सब किछु बात पूरा भऽ गेल आबू ना हमर चुप जो जतऽ रह के छौ एकरा देखही मैं जतऽ रह के छौ ततऽ तोरे से सीधा होतो हां तोरा से किछु नहीं होवा वाला छै हाँ। किछु नहीं होवा रे जो ना रे हटो रे ना फेंक दो ने बच्चा के दे ने कोने दूध पीते अरे रे ककरा कोरा में ले ले छै अरे दूध पिया दियो चल अरे कोने ककरा चलो अंदर बिना मेहनत के हमरा बेटा के एकटा बेटो भऽ गेलै हम तऽ दाई बनि गेलियै दादी आ हम फकीर बनि गेलियै तोरा कारण गए तू फकीर राजा बनि कहियो नहि बनबे नहीं। बौआ छै ई सबटा तोहर काज मंगला छै हमें रे जे काले से नीके कैल ई सबटा तोहर काज छौ नीक नहि हेतौ तोरा चलते भेलौ हमरा चलते नहीं हमरा की है तो भेटल बेटा या पोता भेल मैं हाँ। एकरा कनी घुमा दही हाँ। आ तनी हम सब थाकल मारल छी आराम कऽ लै छी हाँ सुन ना हाँ अरे निर्लज्ज। आराम कर हाँ तऽ बिस्कुट खरीद दी जरे निर्लज्जा जो नीक नहीं हेतौ आगे मोगिया तोरो नीक नहीं हेतौ तू हमर 6 लाख रुपया गाना जेवर मोटर गाड़ी सबटा तू पानि में दऽ देला गे तोरा नीक नहीं हेतौ।